मास्टर साहेब यौ, हम फेर आबि गेलहुँ। अच्छा, आबि गेलहुँ महान भाव, आउ आउ बैसू। आइया मास्टर साहेब, बैसै छी। बैस रहलहुँ। हमर भुसकोलहा विद्यार्थी चश्मा लगा के एलैया, एकर पीछा की रीजन छै? नहीं नहीं मास्टर साहेब, एकर पीछा कोनो रीजन नहीं छै। की कहू, कनी आँखि पर बिलाइ पाकि देलक, अहा दुआरे पहिरने छियै। अच्छा, बिलाइ पाकि देलक, नीक भेल, कोनो बात। अगहती सबके होइते छै, बिलाइ कुकुर के केओ भी पाकि दै छै, बुझल। अच्छा, ई सब छोड़, दुकान याद भऽ गेल? हाँ हाँ मास्टर साहब, आइ दुकान हमरा याद छै। बाहरे हमर भुसकलहा विद्यार्थी याद कऽ लेलही। अच्छा चल, सुना सुना कनी। दुकान दू, दू दूनी चारि, दुतिया आठ। गलती सलती पढ़ैया नहीं मास्टर साहब, दुतिया 12। हाय, दुतिया 12 होइ छै रे? आइयो ने तोरा याद भेलौ ने? मास्टर साहब यौ, नहीं याद भेलै आइयो। तोरा तो हम चल उठा बैसी कर। मास्टर साहब यौ, उठा बैसी नहीं हैत कैल। उठा बैसी नहीं हेतौ तऽ मुर्गा बन। मास्टर साहब, मुर्गो बनल नहीं हैत हमरा बुते। हम आइ साइकिल पर से गिर गेल छलहुँ, हमरा पैर में चोट लागि गेल, आइ नहीं हैत हमरा बनल। साइकिल पर से गिर गेल तऽ हम की करियौ? एगो दुकान नहीं हिनका बुते याद होइए, गधा नहीं तन रे। आइ छोड़ि दिअ ने मास्टर साहब, काल्हि पक्का याद कऽ के लेब, आइ बस छोड़ि दिअ यौ। अच्छा ठीक छै, आइयो छोड़ि दै छियौ, लेकिन काल्हि नहि याद कऽ के ले ले ने तऽ फेर बुझि ले चरसा नहि देबौ। काल्हि हम कोनो बुझबौ नहि कि तू साइकिल पर से गिर गेलै या घोड़ा पर से या बिलाड़ि पर से, किछो पर से गिरबे, हमरा काल्हि याद चाही, से बुझले। मास्टर साहब के की पता, काल्हि तऽ टीचर से डे छै, काल्हि नहिये याद कऽ के लेबै, चॉकलेट में मास्टर साहब के ठकि लेबै। की बजले रे? अरे मास्टर साहब, कहाँ किछो बजलिए, बस कहाँ किछो। अच्छा किछो नहि, अच्छा ठीक छै, तऽ जो घर। टैक्स नहि देबै? टैक्स कथी दियौ? टैक्स दऽ कऽ कथी हेतै? तोरा दुकान यादे नहि होइ छौ, आ टैक्स लै लए तऽ धड़फड़ाइत रहै छै। जो घर, टैक्स नहि देबौ। अच्छा ठीके छै, तहन जाइ छी मास्टर साहेब। हाँ ठीक छै, जो।